कते नीक लड़की छै, हमरा बियाह करा दे ने माय। हम तऽ तोहर छोट बेटा छियौ ने माय, हमरा एकरा से बियाह करा दे, बड़ा सुंदर लड़की। अरे छोड़बा बुझना, तू बड़ भाई जे छै से मंगला पड़ले रहते, मंटुआ पड़ले रहते, तोरे हम बियाह कऽ दियौ। की हेतै माय? अरे अहाँ एतऽ छियै माँ? केहन बढ़िया फूल। हमरो बियाह एकरे से करा दे। तू गोर लागी ना, गोर लाग भौजी एतौ। हम गोर लागिए? हाँ ए, हाँ हाँ, हम पटेने छियै अरे एकरा। चुप, कहै छियौ तू दुनू जे छोट भाय भऽ कऽ अयली हन से मंगला बड़ भाई पड़ले छै, आ तोरा केना हम दुनू के बियाह करा दियौ एगो लड़की से रे? जे पटेलियै हम, आ बियाह उ सब करतै? नहीं माय, हम पटेलिए पहिले। आ हे ये भौजी लगतौ रो, गोर लाग, गोर लाग। की जे में हम बड़का छियै ना, तऽ हमरे ने पहिले बियाह हेतै। देखी ना, एक रंग लगै छियै हम। तू सब पागल भऽ गेले हा, पटैली हम आ बियाह करबे तू सब? बट बुड़बक कही के, तू बुड़बक छी ना, तू छोट छी ने बौआ। हाँ। हम बड़का छियै तऽ पहिले बड़के के ने बियाह तऽ हेतौ। पटैलकै के हम अरे छी छोड़ा, तू सब? तीनू छोड़बा बंद कर, तीनू छोड़ा। हे म्या, गोर लागै छियौ, हमरा बियाह आ करा दे। गोर लाग ताग नहीं हेतौ, एकरा हम पटेने छी, हम बियाह करब। ए, गोर लाग रे। तू तू कहि दै छौ नहीं। हम पटेने छियै भैया। ना, हम पटेने छी। अरे दुनू गोरे गोर लाग ना रे। की करबै हम ए तीनू छोड़बा के? हे म्या, गोर लागै छियौ, हमरा बियाह करा दे एकरा। अरे सुन, हम कुम्हार नहीं रहबो कहियो। अरे एगो लड़की छौ, आई केहन कहा एगो लड़की के उठा के त तीन गो के एगो संग केना बियाह करबै रे? नहीं नहीं, हमरा करा दे, हमरा करा दे। गे माँ, हम पटेले छियै, हम करबै एकरा से नहीं बियाह। नहीं, छोटका बेटा करा दे सबसे हे पहिले। मैं है देखी माला हम उड़िया के छोटका रखने छियौ, बियाह पेन्हा कर देबै दे। उड़िया के। अरे सुन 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 सुन, अखन माला पेन्हा, रुक। तऽ की करबी तऽ? की हे, कहत हे, हमरा? हे, हे, माला ले ला, अरे ले ला। सुन रे, दुनू केना करै तू छै? छोड़ ले, ई माला हम पेन्हेबै के। अरे सुन ने पहिले रे, रुक ने रे, भाई छियौ ने आखिर रे। आ आ, हे हे, दुनू गोरा गोर लाग ने रो, दुनू गोरे गोर लाग ना। गोर लागबे हम? हाँ। मैं गे भगवान, तीनू हमरा ई सब माथा भुका दे, समाज लोग हमरा की कहत? आ, सुन ले, हम कहि दै छियौ, तू सब बियाह नहि करबी, हम बियाह कहि करबै। रहल हम छियौ। कहि रहल छियौ। हम कहि रहल छियौ। हे, हम कहि रहल छियौ। ए, रुक। मंगला बुधना मंटून में ने तोहर ने तोहर ने तोहर, ई माल छियै हमर। तोहर? हाँ? अल्ले। चलू अल्ले। गाड़ी। मैं कहै छलियौ ने तोरा, हमरा बियाह करा दे। ई यार झगड़ा कऽ के देखी लोग हम चलि कहै गेलै। घर फूटे आ ई छौड़वा सबके तीनू हमरा जे छै से कबाहट होत। हमरा ने बियाह नहि करबै। कत्ता से यहाँ लड़की सब उठा के लऽ आयल भेलौ ने आब? कहै छलौ तोरा सबके तऽ बात नहि बुझै छलै। आ तोरा कहै छलियौ हम बड़का भाई छियौ, हमही बियाह करब। आ एते देर में हम बियाह कऽ लेती, तू सब हमरा बियाह नहि करे देले बस। जो अब जो तू आब बियाह कऽ ले, चलि गेलै लोक। हाँ। कबाहट सब तहि नहि, कबाहट से हमरा जन्म लऽ लेलक। आइ कतऽ कहाँ से जे छै से ई बेौरा लड़की सबके उठा के लऽ आयल, आ तब जे छै से भेलौ ने। आँय जो आब जे छै से अखन आब एकरा सबके बियाहे नहि करब। केहन हमरा कपार पर कपार जरुआ भऽ गेल, हे भगवान, आब हम की करब? प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बीर, सब कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कऽ पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।